लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। दुर्गा पूजा कहिया हैत से वीडियो लऽ कऽ अपने सबके सामनेमे उपस्थित भेलहुँ हँ। माता रानी कहिया घर अयती, कहिया हुनका स्वागत करबनि से अपने सबके बतबै छी। अपने सबके चैनल अइ, अपने सब लाइक करबै, अपने सब सब्सक्राइब करबै, तखने किछु हेतै। तऽ सुनू, दुर्गा पूजा अहाँके कलश जे बैसत से 3 अक्टूबरसँ, 3 अक्टूबरसँ कलश बैसत आ 2 अक्टूबरके कुश त्याग हैत। जे पितृपक्ष छै ने, से 2 अक्टूबरके समाप्त भऽ जायत आ 3 अक्टूबरसँ कलश बैसि जायत। पितृपक्ष 2 अक्टूबरके समाप्त भऽ जायत। जे पानि दैत होथिन से कुश लऽ कऽ कुशके त्यागि देथिन, जलमे जाकऽ विसर्जन कऽ देथिन आ 3 अक्टूबरसँ कलश बैसत। माता रानीके स्वागत करऽके लेल अपने सब आब तैयार रहू जे माता रानी 3 अक्टूबरके आबि जेती घर आ हुनका स्वागत कोना कोना करबनि से अपने सब तैयार रहू। अपने सबके बता देलहुँ हँ जे 3 अक्टूबरसँ कलश स्थापना अइ, पैरवा अइ। पैरवाके दिनसँ कलश बैसै छै, प्रात भेनेसँ द्वितीया भऽ जाइ छै। तऽ पैरवा अइ अहाँके 3 अक्टूबरके, कलश बैसत 3 अक्टूबरसँ। तऽ अपने सबके सूचित कऽ देलहुँ हँ जे एतेक तारीखसँ कलश बैसत। आ नीक लागत तऽ जरूर कहब जे नीक भेल कि नीक भेल कि नहि भेल, से सब जरूर कहब आ हमरा लाइक करब, सब्सक्राइब करब। अपने सबके चैनल अइ, अपने सबके हम छी, हम तऽ किछु नहि छी। ठीक छै, जय मिथिला, जय माताजी।